प्रणाम करै छियै सब गोटेके। मिथिला भनसाघरमे अहाँ सबके खूब खूब स्वागत छै। तऽ आइ अपना सब नारियलके लड्डू बनबै लए जा रहल छियै, जे बहुत ही स्वादिष्ट लड्डू बनतै। एकरा खातिर बुरादा नहि आनलियै यऽ, नारियल आनने रहियै घरमे, ओकर पानि पी लेलियै यऽ आओर नारियल छोड़ा कऽ कद्दूकस कए लेलियै यऽ। ताहिसँ काला काला वाला पोर्शन कनिटा छेबे करै, जे देखैमे कनिटा लागतै करिया सनक, लेकिन खायमे बहुत स्वादिष्ट लागतै। तऽ ओकरा बनबै खातिर यऽ आधा कटोरीके आसपास घी दए देलियै, आ घी जब मेल्ट भए जेतै तऽ ओ एगो नारियल जे कद्दूकस कए कऽ राखलियै से दए देबै। आओर एकरा जे छै से 5 से 7 मिनट भुजबै, आ 5टा छोटका इलायचीके पाउडर आओर आधा कटोरी चीनीके पाउडर आओर 4 चम्मच मलाई, बस एतबे सामान सब बनतै लड्डू अपना सबके। तब आब एहि स्टेजमे आबैके बाद 4 चम्मच जे छै से मलाई, दूध परक मलाई दए देलियै आओर चलेबै। आओर चलैते चलैते जे छै से ई सूखि जेतै खूब बढ़िआँसँ, लड्डूवला स्टेजमे चलि अयतै कि आब बान्हबै तऽ बनि जेतै लड्डू। तब गैस बन्द कए देबै आ ठण्डा हुए लए छोड़ि देबै, गरम गरम नहि बनेबै, पाकि जायब नहि तऽ। आ जब ठण्डा भए जेतै तब खूब बढ़िआँसँ लए लए कऽ जे साइज पसन्द हुए अपन लए कऽ उतना नारियल आ गोल गोल लड्डू बना कऽ राखू। आ जब ठण्डा भए जाय तऽ डिब्बामे बन्द कए कऽ राखि दियौ आओर एक गो लए कऽ सबको खाइयौ, बहुत स्वादिष्ट लागत ई लड्डू। एक बेर खायके बाद बार बार बनेबै। आ बेसी तामो झाम नहि छै एकरा बनबैमे, ओ चीनीके रस बनाबऽ, ओहिमे दए खूब देर तक घाँटऽ, ओ सब किछु नहि करऽ पड़तै। मात्र 10 मिनटमे लड्डू अपना सबके बना करके रेडी करि लेबै। आ ई कद्दूकस वाला नारियलके जगह नारियलके पाउडरो लए सकै छियै, तऽ जेना मोन हुए पाउडर कि नारियल लए कऽ बनाबू। फ्रेश नारियलके बेसी स्वादिष्ट लागै छै खायमे आओर देखैमे बेसी लागै छै नारियल पाउडरके। तऽ उम्मीद छै हमरा ई रेसिपी अहाँ सबके बहुते पसन्द लगत। एको रत्ती जे नीक लागय ई रेसिपी तऽ जरूर कमेंट करब, लाइक करब, शेयर करब, चैनलके सब्सक्राइब करै लए तऽ बिल्कुल नहि भूलब। ताले अहाँ सब लड्डू बना कऽ एन्जॉय करू। हम फेर मिलै छियै अगला वीडियोमे अगला रेसिपीके साथ।